रे बेटा, तोरा लए हम की की नहि केलहुँ कह ने। जे जे लोक कहलक हम सब चीज केलहुँ, मगर तोरा एहन देखै छियौ ने तऽ हमरा बुझाइए ई जिन्दगी हमर बोझ बनि गेल हमरा लेल। हम कतऽ जाउ तोरा लऽ कऽ जे तोरा ठीक भऽ जेतौ? अगर हमरासँ कोनो घटी कुघटी भेल छौ तऽ ओ सजाय हमर बेटाके नहि दिअ, हमरा दिअ। हम माय छी, हमरा जवान बेटाके पीड़ा नहि देखल जाइए। ओहिसँ बढ़िआँ तू हमरे लऽ चल। काकी दया, हम सुनलियै तऽ हमरा जीव उड़ि गेल। मन खराब तऽ छिते छलै, लेकिन कनि बेसी भऽ गेलै आइ। आइ भिनसरेसँ बहुते मन खराब छै कनिया। एकटा बात कहू काकी? कह ने। मानब तऽ? हे कनिया, हमरा जे जे लोक कहलकै हम कोनो बातमे नहि कहलियै, सब बातमे हे कहै छियै। कह ने हे कनिया। की होइ है, कभी काल जे डॉक्टर वैद्य पुते जे काम नहीं होई ने, वो भगवान के शरण में जाके भ जाइ। हमरा विचार से अखन नवरात्रा चलि रहल है आ माता भगवती में बड़ शक्ति है। बहुते के ओहि दरबार में जाकर ठीक भेलै। आ हम सब जहिया से नवरात्रा शुरू भेलैया झिझिया खेलै छी, आ ब्रह्म स्थान में गेली, भगवती स्थान में गेली, एहि जगह सब पर जा जाके खेलली। तऽ हमरा विचार से आइ अहाँ बिल्टुआ भैया के लऽ कऽ चलू हमरा सबके संगे, सब गोरा मिल कऽ आ भगवती के गोहरबै छी। की पता एगो दुखिया माय के पुकार भगवती सुनि ले आ कोनो चमत्कार भऽ जाय। हाँ ये कनिया, जतऽ लऽ चलबऽ लऽ चल ने, हम जे लए तैयार छी। आब ई दुख नहि बर्दाश्त होइए, जवान बेटा केहन हालत देखै छी। ममता हमर बहुते हमरा सतबैए। होते काकी, हे हम सब जाइ छी ताले तैयारी कर, यानी अहूँ तैयार रहू। होते होते कनिया। इहो एहि घरे में घुसिया। पिपरा वाली, हाय पिपरा वाली। हाँ दीदी। है जाइब ने झिझिया खेला? जाबी की। आ गोरकी या फुलकुमारी कहाँ है? उ दोनों घरे होती, ओकनियो के संग कर ले छी आ चली छी। आओ जल्दी आओ। हाँ, चलू हम अभी छी। हे सब गोरा शुरू कर। तोहरे भरोसे बरम बाबा झिझिया बनलियै हो, बरम बाबा झिझिया बनलियै हो। काकी अहाँ आगा चलू ने। चलै छियै कनिया। बरम बाबा झिझिया पर होइयो असहाय, आबोधबा बालक तोहर किछियो न जानै छहो। तोहरे भरोसे बरम बाबा झिझिरी बनैलियै हो, बरहम बाबा झिझिरी बनैलियै हो, बरहम बाबा झिझिया पर होइयो आशावार, बालक तोहर किछियो न जाने छल, बरहम बाबा झिझिया पर होइयो आशावार। काकी सुनू ना, बिल्टुआ भैया का पैसा बैसाउ ना, सब ठीक भऽ जेतै। अहाँ माता के दरबार में एलियै से बात अहाँ याद राखू। आ बैस जाउ, अहूँ बैस जाउ। पंडित जी, यौ पंडित जी। के है? हम छी रमौल वाली, एम्हर आउ ना। कथी भेलै अहाँ सबके? की कहू पंडित जी, बहुत भारी विपत लऽ के एलियै। देखी छी बिलटौआ के, ई ढोलपुर वाली काकी है, 1 साल से बिलटौआ बिछन्ना धैने है, ठीक नहीं भऽ रहल है। अपने पाई खर्च कऽ लेलकै लेकिन कोनो एकरा सुनवाई नहीं लेलकै या। ए त अहाँ माता रानी के दरबार में आयल छी, ठीक होबे करती, अहाँ टेंशन नहीं लिअ। हाँ, नवरात्रा चल रहल है ना, हाँ। ताहि ला त अइली है, नवरात्रा चली है, माता रानी के कृपा होती त बिलटौआ ठीक भ जते। हाँ हाँ, ठीक होबे करती की। त कनका सब गोरा मिल के माता रानी के गोहरायल जाए। निक हेबे करती, अहाँ चलि एली माता के दरबार में त निक होते केला ने। तुहरे भरोसे बरम बाबाजी जरी बनैलियै हो, बरम बाबाजी जिया बनैलियै हो, बरम बाबाजी जिया पर होइयौ आशा बाराय। बाल तोहर किछियो न जानै छहो, तुहरे भरोसे बरम बाबाजी जरी बनैलियै हो, बरम बाबाजी जरी बनैलियै हो, बरम बाबाजी जिया पर होइयो आशा पाराय। बुझबा बालक तोहर किछियो न जानै छहो। अहाँ टेंशन एको रत्ती नहीं लिअ, ठीक? केना चिंता नहीं करबै, कनिको चिंता नहीं लिअ। हमरा एकटा बेटा छलै, ओकरो भगवानी कऽ देलकै, तऽ कोन बात से हम धीरज बान्हि कऽ रहबै? अहाँ कहू ने पंडीजी। अहाँ माता रानी के दरबार में छी, कुछ नहीं हेतै अहाँ के, शांत रहू, एकदम शांत रहू। पंडित जी हमार बेटा के ठीक कर दिया, हमरा और किच्छो नहीं चाहिए दुनिया में। तोहरे अंगनमा बरम बाबा जुरा बाबा लियै हो, बरम बाबा जुरा बाबा लियै हो, बरम बाबा जुरा बाबा होइयौ सहारा। हे माता रानी, आइ यदि बालक ठीक नहीं हेतै तऽ हम अहाँके कहै छी कि जते पूजा पाठ जे हम करै छी से सब चीज त्याग देबै। ई बालक एगो जे है से हमरे नहि, ओकरे नहि, सबके बालक है। अहाँ यदि आइ ठीक नहीं केलियै तऽ पूरा दुनिया के आदमी अहाँके पूजा करनाइ छोड़ि देतै। देतै खुआ तऽ ओकरा। पंडित जी हमार बेटा के ठीक कर दिया ना। अहाँ एकदम निश्चिंत रहू, ठीक हेबे करतै। पंडित जी हमार बेटा के की भऽ रहल छै? बौआ, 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 my. पंडित जी हमार बेटा के ठीक कर देली। बोलू सच्चा दरबार की, दुर्गा माता की जय, दुर्गा माता। ये उठा देख रहा, चलो के बुआ के लगे, ठीक से चलो बुआ। ठीक भऽ गेलै। हमर बेटा ठीक भऽ गेलै। सब माता रानी के कृपा। बोलो दुर्गा मैया।